नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम जगदीश हरे, गोविंद हरे, गोपाल हरे, मुरारी कृष्ण। भोरे उठि गेलियै ये। अरे बाप रे बाप, भोरे बजले हम नहा धो के तैयार भए गेलियै हन। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आइ हम भोरे भोरे नहा धो के तैयार भए गेलियै। आइ कता दिन उगलै ये, ओहिमे आइ भोरे केना उठि गेलै ई? आइ दिन उगलै हन के कता हमरा रातिमे कानमे फुसुर फुसुर कऽ कऽ भोला बाबा कहलकै हमरा एहिठाम अइहे बुआ। 16 सोम सोम सोमवारी जे करै छै ने से सोहागवती रहै छै, तऽ हमहूँ जेबै बाबा लगन जल चढ़बै लए। हमरा कहने रहै अइहे हमरा एहिठाम, से बुझै नहि छियै। अहाँ सुतू ने। गई माय, कहियो ने भोरे उठै छलै, आइ केना ई भोरे उठि कऽ भैं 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 करैया यार। हम जेबै ने बाबा लगन जेबै जल चढ़बै लए। हमरा कनि आ देखियौ ने अहाँ। ये अहाँ बात किया ने बुझै छियै? की? मंदिर में बहुते जाम रहै छै, दबा जेबै और जे लौट लेते मे। आँय? हाँ, बहुते जाम रहै छै। दबा जेबै? दाबि देत हे, मोगिया। मौगी अरे दाबि देतै, हमहूँ दाबि देबै। जे हमरा दाबतै तकरा हम जेबै आ बाबा के जल चढ़बै। हमरा संगे चलब। नहि नहि, हम अहाँ संगे नहि जाय। देखियौ, ओनाहिते कहियो कनिया साथ जेतै तऽ बढ़िया बात ने। नहि, हमरा मौगिया और खुशी होइ छै। हमरा मौगिया के छै, अहाँ संगे जाइ छी ने तोरा मौगिया के छै। हम असगरे जाइ छियै, बाबा के जल चढ़ा के अबै छियै ने। नहीं जाओ, हम तऽ कहै छी अहाँके नहीं जाओ। हमरा ने जाय दिअ ने, बाबा के हम जल चढ़ा देबै लोटा लऽ के। नहीं जाओ ने यौ। जाय दिअ। कहै छी नहीं जाओ, लोग दाबि देत अहाँके, बकनेर समझ के और दाबि देत। हमरा नहि दाबते, हमरा जे दाबते ने से हमहूँ दाबि देबै ओकरा। जाय दिअ ने। गाय में कपड़ा आर पहिनले छै तऽ सुन्दर तऽ लगै छै। यहाँ देखो तोहर बाप कर देलकै, नहि तऽ करतै बकनरहा से बियाह, की करियै? जाय दिअ ने। अइयो नहीं जाओ ने ये, अहाँ कतौ चलि जेतै हमरा चिंता होइत रहैया। हे, आ चिंता नहि करू, बिल्कुल नहि करू। हम जाइ छियै भोला बाबा के कहबै कि हे भोला बाबा हो, हमरो सुहागवती केने रहिह। हम नहि बे बहले। हाँ तऽ मरद के थोड़ी ने सुहाग होइ छै, मौगी के होइ छै, मौगी मांगे छै सुहाग। मौगिए सुहागवती बना के रखी ह। मौगिए टा के सुहाग होइ छै? हाँ। तऽ हमरा कथी हेतै? अहाँ कुछो नहि हैत, अहाँ लेल करैया कनिया। जाउ, अहाँ नहि जाउ इस अथी मान। तऽ हमहूँ कनिया लए करबै ने, कनिया हमरा लए उपवास करै छै तऽ हमहूँ जाइ छियै कनि कनिए भोला बाबा के कहि देबै जे हमरा कनियाके कनि नीके। अहाँ मानबे नहि करै छी तऽ जाउ। हँ, जाइ छी। जाउ। आँय? जाउ। हमर कनिया कहि देलकै आब जाय लए ने तऽ जाइ छियै आब हम। ये अहाँ जाइ छी तऽ हमरा टेंशन आबि लगल यऽ, कहै छी नहि ये जाउ। चिंता नहि करू, नहि करू, हम एकदम सुरक्षित चलि आयब, अहाँ चिंता अच्छा नहि जाउ करू। तऽ साथ हाँ, काते कात जाउ। हाँ ठीक छै, बीच से नहि चलबै, बहुते मे भीड़ रहै छै मंदिर मे। हाँ हाँ ठीक छै, हम बीचेमे चलि जायब, नहि साइडेमे चलि जायब, कातेमे चलि जायब। काते कात जाउ। हाँ ठीक छै, ठीक छै। जाउ। कहलियै नहि जाउ तऽ सुनबे नहि करै छै, की करियै आब? की हेतै नहि हेतै, मन्दिरमे तते भीड़ रहै छै से रहबे करै छै। सोम अथी छियै ने, सोम सोमवारी चलै छै ने। उठि गेलही गै बोलली? उठि गेलही तऽ उठि जा, बिस्तर उठेबै, उठ, ओछान बिस्तर ओछान आओर उठेबै। हट हट जाओ। ई बकनरहा गेलै आइ मंदिर, कहै छलै नहि जाओ या नहि जाओ तऽ सुनबे नहि करलै। आ दूबर पातर तऽ छैहे, मंदिरमे कोनो मौगी धक्का मारि देतै कि उलटि जेतै। पातर दूबर तऽ छैहे, कोइ बीचमे धक्का पीच न दै, हमरा तकरे चिन्ता लगैया, की करू? चलू यै, चलू ने। चलू। बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले। चलो, अभी तक भीड़ो नहीं है। हर हर महादेव। बाप रे बाप, जाइ छियै हमहूँ पूजा करी ले जाइ छियै। आरो बाप रे, बड़ भीड़ छै मंदिरमे। कनि हमरो देख, हमरो कनि। हाय, हट ना रे। देखे नहीं। हम नहि पूजा करबै। हाँ, ठीक छै, बाप रे। हाय, हट ना रे। हमरा नहि पूजा करऽ दे जाइ छी। करू, पकड़ू पकड़ू, सब पकड़ू पकड़ू। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हट ना रे, हट ना। बुला के अच्छा से खुइरे दे। हमरा नहि करऽ दे जाइ छै पूजा। हमरो पूजा कर दे। हमरो पूजा करबै ने, केना के करै छी? भैया डाली ना, हम बचबै छियो। काना काना पानी डाल, ले ले, बचबै छियो, ले बचबै। ना पूजा कर ले। हेलो, भऽ गेलै पूजा? मारे मारे तौआ क्या जाइ छियै हम अपना कनिया के कहबै। हर हर महादेव महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। पूजा करू ना, पूजा करू। भेलै, भऽ गेलै। नीक से पूजा नहि करै, बीच में आ आ के घुसे छथि। हमहूँ पूजा करबै, बता देली केना पूजा करे। रोजे पूजा। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। अभी रह दिया। हो गेलै। हर हर महादेव, हर हर महादेव। जा थालिए भूले जाओ। चलो चलो चलो, भऽ गेलै। चलो चलो। हर हर महादेव, हर महादेव। चलो। बूढ़ी संभाल संभाल तौआ क्या देलकै। हमरा मंदिर गेल छलियै तऽ अरे की भेलै आगो बाबू बाबू गाओ? हयै, की भेलै? मंदिर गेल छलियै। गए गए, की भेलै बाबू के? गए यार नुनू, नुनू, की भेलै? हम गेल चलियै जल चढ़बै लए ने भोला बाबा के। हाँ। तो मौगी सब हमरा बीच में धो के आ खींच देलक हन। गैमिया गैमिया, कोन मौगी छलै? उड़का चले और गोरगे गोरकी सब। देखी तोरा घर के केहन के मारि देलक। चुप उतर, चुप उतर, हम कहै छलियै। ओया। एकर जब हम मौगी से झगड़ा करबै, चुप। आया। देखी तऽ केहन के मारलक ने, घर वाला के लोटो लग मारलक ये। लोटे लोटा मौगी सब घंटी बजा बजा के मारलक। अहाँके नहि भेल मारल? उ सब बहुते चले, हमरा नहि ये कतऽ दुखाइया ये? चौकरो दुखाइया। गम्या गम्या गे कतऽ मारलक ये, खोलू तऽ। यत्ता लोटे लोटा, यत्ता लोटे लोटा, यत्ता लोटे। गम्या गम्या गे, कोन मौगी छलै ये? देखी तऽ, गम्या गम्या, मारि देलक हमरा घरवला के। ये नाम बताउ ने, कोन मौगी छलै? ओकरा हम खींच कऽ बीच मे कऽ लऽ लेबै हम। हमरा बीच में लग खींच देलकै, आ तू खींच के बीच में गेली। ओकरा हम बीच मे खींच देबै, झोंटा पकड़ कऽ नोचि लेबै। नोच लिया, नोच। और ओड़का मौगी छलै, छोड़िए है ने ओकरा। हमरा चिन्हलकै नहि, हम कतऽ वाली छियै से। ओकरा छोड़िए है ने, नोच लिए हमरा। नोचि लेबै। की कहबै छै, ओकर घरवला सीधा छै तऽ कनियो सीधा छै? हम सीधा नहि छियै। ओ, से तऽ सात हमरा न तीन बुझल मे यऽ। एक न तीन छियै। से तऽ हमरा बुझल यऽ, छोड़ब नहि ककरो। छोड़बै नहि ओकरा, अंगना घुसि कऽ हमरा नाम खाली बता दियौ। हम नहि चिन्है छियै, गोरे गोरे छलै, हम नाक एतबी टा के जा छलै। गोरे गोरे के छियै? जल्दी बताउ ने। एतबी टा के नाक। घाट लगलै, ओहो चिन्है लगै तब के अहाँके बचा कऽ बताउ। मारत मारत लोटिया लोटा। आब के छलै नहि छलै तकरो ई चिन्है नहि छै। केहन छलै नहि छलै सेहो ने कहै छै। हेतबे हेतबे नाक बच्चा के रहै छै। आब कानैत रहू घरमे कि जेबै कहै ने? चलू ने, हमरा देखा देब केहन मौगी छी। हम चिन्है नहि छियै। हमरा देखा देबै ने, ई छलै, चिन्हबो नहि करै अखन छै। मंदिर मे चलू तऽ, चलू। चलू तऽ मंदिर मे खींच कऽ बीच मे कऽ धए देबै। हमरा से किया मारलक? हर हर महादेव दोस्तों, हैप्पी सावन के तेसर सोमवार। दर्शक बंधु, अहाँ सब हमर कॉमेडी वीडियो लाइक, कमेंट आ शेयर करनाइ नहि भूलबै। आर हे, जँ हमरा चैनलके ए वी डी मैथिलीके सब्सक्राइब नहि केलियै हँ तऽ ओ कऽ देबै आओर बेल आइकन बटन जे छै से जरूर दबा देबै। ताहिसँ की हेतै कि हमर नवका नवका वीडियो अहाँ सब लगन तुरन्त पहुँच जायत। धन्यवाद। हर हर महादेव।